नमस्कार, प्लीज सब्सक्राइब करो आ बेल आइकन घंटी सेहो दबाउ। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिल। हम श्रीराम मंडल उर्फ श्रीराम भरोसी आए नित दिन जगह अपने सबके समक्षमे आए जे समय बीत रहल यऽ कोरोना वायरसके बारेमे हम लए कऽ आयल छी। ओहि चीजके ग्रहण करबै आर मंथन करबै आर दोसरोके सचेत, अपनो बचू आओर दोसरोके बचाउ, एहन भाव राखबै। आशा अपेक्षा राखैत हम अपनेके ई कोरोना वायरसके खिलाफ शब्द वाणी अपन अर्पित समर्पित करै लए जाइ छी। कोरोना वायरस, वास्तवमे कोरोना वायरस ई युग परिवर्तनके एकटा छै महामारी आओर बड़का बीमारीके रूपमे जे छै से फैलल अखुनका युग, अखुनका पीढ़ीके नाश आर विनाश करैवला एकटा विनाशकारक जे छै से ई रोगके रूपमे जे छै निकलल यऽ। हमरा अहाँके युग परिवर्तन जाहि आधारसँ भेल छै, ओहि आधारसँ हमरा अहाँके ई चीजके जे छै ग्रहण करऽ पड़तै। अखन सरकार जे छै करने छै लॉकडाउन। लॉकडाउनके मतलब जे छै, अहाँके जाहिठिना छियै ओहिठाम रहू, जाहिठाम छियै ओहिठाम रहू, ओहिठिनसँ कतहु नहि जाउ। किएक तऽ ओ दोसरके, दोसर लग जेबै एबै तऽ ओ चीज सड़तै, या दोसर लग नहि जेबै एबै तऽ ओ चीज एक दोसरसँ नहि सड़ि सकैए। ताहि दुआरे अहाँके ई लॉकडाउन प्रथा एखन एखन सरकार अपना सबके जे छै से लगन यऽ। एहि चीजके स्वीकार योग्य सबगोटे स्वीकारू। अभी अपना सबके धर्मके अनुसार महाभारतके एकटा छै अहाँके क्लिप, हम अहाँके जे छै से वाह स्मरण कराबै लए चाहै छी। महाभारतमे जाहि दिना जे छै अर्जुनके बद्ध होइवला छलै, जाहि दिना अर्जुनके वध होइवला छलै, तऽ भगवान कृष्ण स्वयं अपना कहने छै, अर्जुन, आइ अहाँ जे छै से नहि जाउ। जयग्रथके पलामे जे छै ब्रह्म बाण छै, ओहि ब्रह्म बाणसँ अहाँ जे छै अहाँ बचि नहि सकै छियै। ब्रह्म बाण अहाँके बचा नहि सकैए। ताहि दुआरे ओहि दिनके जे छै से युद्धमे घटो कक्षके जे छै से पठायल गेल रहै। पूर्ण रूपेण प्रलय करैत करैत तहस नहस कए देलकै हँ कौरव दलके सेनाके। तब अंत कालमे कहलकै, जब महाभारतके युद्धे समाप्त भए जेतै, तब किया अहाँ जे छै से बान्हके सम्हारि कऽ राखने छियै अर्जुन लग? पहिले घटो कक्षके समाप्त करू। तऽ ओ घटो कक्षके जे छै समाप्त केलकै ओहि बाणसँ। तकर बाद छै अर्जुनके जान बचल छै, प्राण बचल छै। ओहि समयमे जे छै से अर्जुनके जे छै अगाड़ी नहि बढ़ऽ देलकै, तहिना जे छै एखुनका स्थितिमे हमरा अहाँके सरकार, मीडिया, पत्रकार बारम्बार रोकि रहल यऽ, घरसँ अहाँ एखन बाहर नहि जा सकै छियै। ओहि चीजके जे छै बुझैके प्रयास करबै तऽ वास्तवमे ब्रह्म बाण जकाँ जे छै, ब्रह्म बाणसँ अपना सब बचबै आओर दोसरोके बचेबै। सएह जे छै से तऽ जहिना जे छै से ओहि समयमे अर्जुनके रोकलकै कृष्ण भगवान जे अहाँ एखन रणभूमिमे नहि जा सकै छी, अर्जुन एक डेग पछाड़ी हटलै, ओहि ओहि अनुसार हमरो अहाँके जे छै से एखुनका स्थितिमे ने घरसँ बाहर जाय पड़तै, ने जे छै से एक दोसरके भेँट घाँट करऽ पड़तै। नीक जकाँ जे छै से नियम पालन करऽ पड़तै, तब एहि कोरोना वायरससँ हम अहाँ लड़ि सकै छियै, जीत सकै छियै। या नहि तऽ अछैत औरदा जे छै से मरैके जे छै से लागी। हँ, जेना जयग्रथ के वध भेलै, ओहि तरीकासँ जे छै से ओ महाभारतके जे छै से युद्ध जे भेलै, ओहि तरीकासँ जानि बुझिके अपन प्राणके आहुति दै लए जे छै से प्रयास नहि करल जाय, इएह आशा अपेक्षा जे छै से अपने सबसँ हम श्रीराम मण्डल राखने छी। धन्यवाद। दोसर बात हम इहो कहै लए चाहब, एक समयके बात अहाँ फेर यहाँ मन पारू कि बैल आ सुग्रीव दुनू भाई छलैया। बैल आ सुग्रीव दुनू भाईके जे छै, रामायण कांडमे जब बैल या सुग्रीवके दुनू भाईके जब लड़ाइ जे शुरू भेलै, तऽ एहन शत्रुता भेलै जे दुनू भाईमे जे छै से मा ओ ओकरा मारी तऽ ओकरा मारी। मुदा सुग्रीव कमजोर। सुग्रीव जब कमजोर रहै तऽ बैल ओकरा जे छै खेंगार ने खेंगार खेंगार ने खेंगार ने खेंगार ने जे छै से एकटा जंगलमे लए जाइ छै। जंगलमे ओ गुफा छलै। ओहि गुफाके जे छै श्राप लगल रहै बैलके, बलिके, जे ओहि गुफामे जेतै बलि तऽ बलिके संहार हेतै। ओहि डरसँ जे छै से सुग्रीव जे छै से हजारो हजार वर्ष ओहि गुफामे छुपायल रहलै। ताहि अनुसार हमरा अहाँके कोरोना वायरसके से कोरोना वायरसके रूपसँ बचैके लागि हमरा घरमे जे छै से नुकायल रहऽ पड़तै वा लॉकडाउनमे रहऽ पड़तै। जे सरकार द्वारा प्रथा लगायल छै, लॉकडाउनके नियमके पालन करऽ पड़तै। तब जे छै आइ ओहन बलि सनके जे छै से बलि रूपी जे छै से अखन जे छै बलि रूपी जे कोरोना वायरस चलल छै, ओहि कोरोना वायरससँ हम अहाँ बचि सकै छियै। जहिना सुग्रीव ओहि समयमे जे छै ओ गुफामे छिपिके बचलै, तहिना जे छै आइ हमरो जे छै तत्कालके लागि छुपिके रहऽ पड़तै, तबे कोरोना वायरससँ बचि सकै छियै। हे मान्यजन, एक चीज तऽ एक चीज आर हम अहाँके अवगत करायब। एक समय के बाद अहाँ फेर रामायण कांडमे जे छै जाउ, रामायण कांडमे अहाँ देखियौ लक्ष्मण जे छै जाहि समयमे जे छै कहलकै जे छै जाउ, हँ भाइजीके, अहाँ अपना भाइजीके जे छै रामके जाउ खोजि कऽ लाउ। लक्ष्मण भाभीके जे छै लक्ष्मण रेखा खींचलकै, भाभी अहाँ एहि लक्ष्मण रेखासँ बाहर नहि जायब, कोनो भी शर्तमे अहाँ नहि जा सकै छियै। ओ लक्ष्मण रेखा जे छै अपन तपो बलसँ खींच के गेल छलै, मुदा सीता जे छै से लक्ष्मण रेखा पार केलकै। ओ लक्ष्मण रेखा जे छै पार करैत सीता हरण करैमे रावणके आसान भेलै, सीताके हरि कऽ लए कऽ चलि गेलै रावण। आइ जे छै ओहि तरीकासँ जे छै से अहाँके कोरोना वायरस कहि रहल यऽ हमरा सबके यदि मरैके यऽ, यदि जे छै से यदि अहाँ जे छै से मरै लए चाहै छियै तऽ आउ एक दोसरसँ मिलू, कोरोना वायरसवला जे छै देशसँ व्यक्ति सबसँ भेँट घाँट कए कऽ आउ। ओ लक्ष्मण रेखा पार जँ करबै, हम अहाँके ई लक्ष्मण रेखा वएह छियै एखुनका स्थितिमे जे सरकार लगेने यऽ लॉकडाउन, जे लॉकडाउन जे लगेने यऽ जे जाहिठाम छियै ओ ओहीठाम रहू, वएह लक्ष्मण रेखा छी। जँ हम अहाँ लक्ष्मण रेखा पार करै छियै, जहिना सीताके भोगऽ पड़लै, रावण हरण कए कऽ लए गेलै, तहिना कोरोना वायरस हमरो अहाँके प्राण हरण कए कऽ लए जा सकैए। ताहि दुआरे हमरा अहाँके जे छै कोरोना वायरससँ बचैके लागि लॉकडाउनके नियम पालन करऽ पड़त, सरकारके आज्ञाके पालन करऽ पड़त। तऽ हम अपने सबके इएह अवगत करायब जे अखुनका स्थितिमे कोरोना वायरसके खिलाफ लड़ैके लागि इएह सिद्धान्त सब जे सरकार द्वारा लगायल गेल छै ओहि चीजके पालन करी। आर हम जाहिठाम छी हम अहाँ ओहिठामसँ छै एक दोसरके सचेत करबैत एहि पढ़लाइसँ बची, यह आशा विश्वासके साथ हम अपने सबके जे संदेश देलहुँ हँ। जय मिथिला, जय मैथिल। श्रीराम मंडल उर्फ श्रीराम भरोसी।